कहली। हाँ, बोलू ना। जल्दी जल्दी समटू, भूख से लागि गेलै हन। भौजीके कहलियै जे खाना सवेरे सकाल लऽ आबियै, आ से भौजी अखन तक घरे पे है बैठल। आँय, भूख के मारे यहाँ पेट में चूहा कूद रहल है। एक भोरे से गहूम काटि काटि देलियै। आँय, आ गिरहत केहन छै? अखन तक ओ गिरहतो नहि एलै एको बार जे देखे लए। आँय, गेहूँ एहन काटते गिरहत काटते तऽ हमरा बुझा खून पसेना सब एक भए गेलै, बुझलियै? एने एने अभी गिरहत खाना गिरहत लेकर नहि एलै कोइ गोटा। एने एने गिरहत सबके गहूम कोइ लऽ के भागि जाइ है, जन बन सब तऽ दिक्कत अथी होइत रहै है। आँय, आ एते रहा देखते रहा से ने, आ बादमे कहते कि कम हौ रे, गहूम कमे हौ, की करली घर उ लऽ के भागि गेली। एहि लए झगड़ा लड़ाइ भऽ जाइत रहै गिरहत सबके। आँय, आके देखते रहा से देखते रहा कते भेलै नहि भेलै, आ एको बार नहि एलै हन काल्हि से जे कटनी हो रहल है गिरहतके। एहनो कोनो गिरहत सब होइके चाही कहियो तऽ? बाप रे बाप। नहि एलै तऽ अहाँ केला बड़बड़ाइ छियै? नहि एलै तऽ एतै ने कखनियो। बुझै नहि छै जुग जमाना केहन है। आँय, देखै छियै केहन जुग जमाना है। कहतै कि गहूमे उठा के लऽ गेल है, बुझियौ तऽ। आँय, अपना आर एक भोरे से काम काज कऽ रहल छियै हुनका 4 एको बार बजे एलै भोरे हन। एलियै, माने एक गेहूँ काटला अभी ले कते बेर हो गेल। बुझियौ तऽ सौंसे देखियौ काटि के बोझा उझा 2-3 गो बान्हि देलियै हन। धाँइ धाँइ बनाउ, नहि एतै कोइ बात नहि, बनाउ आ चलू खाना पीना खा के आब दू बेरिया टाइममे। की करबै आब, नहि एतै ओकर इच्छा है, ओ आबै चाहे नहि आबै। करू धाँइ धाँइ करू, जखन एतै तखन देखल जेतै मालिकके। जुन्ना ले लिअ काटि कऽ। बाप रो, जुन्ना लेबै ने ये? आँय, जुन्ने के पीछे केनाहिते पड़ल रहै गोलिया छी। दै छै, थ्रेसर वाला आते तऽ उठा उठा कऽ अथी कऽ दै नहि छै। बान्हे पड़े है। कहीं कहते जे हमरा घर के धऽ आ तब की करबै? तऽ खुले धऽ एबै कि घरे जाके धरबै? आब गिरहो सऽ एतै तब ने पुछबै। कहाँ रखतै गहूम? ओहो आके कहते रह तब ने। नहि जाना आइ एतै कि नहि एतै फेरो से नहि पता। आ देखियौ ने, एहि जे करथिन ने, रौदा है ने चलते ने। मंगरू। आबि गेलै जिनकर नाम। मालिक प्रणाम। हाँ, प्रणाम। आ, खुश रह, खुश रह। कहाँ अपने के रहि गेलखिन? ये तऽ चलि गेलियो रे बाजार। ओ बाजार गेलखिन ने? हाँ हाँ हाँ। हम तऽ आइयो सोचलियै कि अहाँ नहि एबै, बुझियौ। कटनी सब भऽ गेलो? पूरा काटि देलियै हम मालिक। देखियौ, पूरा देख देखियौ। लियौ, कोनो कमी हमरा नहि इहे है। बात के चिंता रहो लागल मंगरू जे कोन सबटा बात के के? भऽ गेलै कटनी ने? हाँ हाँ, आ सबटा देखै भऽ छी गेल। बादल तादल छा जाइ छै, ढन ढनाइत रहै हाँ छै हरदम। हाँ, मौसमो खराब आ छलै जन रातिमे। सवाह कतौ नहि नजर आबै छौ? सब गेल हन नाश्ता पानी अच्छा करै लए। अच्छा, आ तू नहि गेला? अरे भौजी के कहलियै छल लऽ के हाँ। आबै लए, अखन तक नहि एलखिन हन। आबिते होतै कहीं, रस्ता में होतै कहीं। मंगरू। हाँ ई के मालिक? जन छथिन? ई हमरे कनिया भेलखिन। अहाँ के? हाँ हाँ। राम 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 राम, ई की कैने छ तू? की भेल? ई कनिया के कटनी करवा रहल छै रौदा में। अरे तऽ की करबै हम सब? कतऽ से खेबै पीबै? इहे काटि कुटि के तऽ गुजारा होए, घर परिवार चला लै छियै। आइ नहि कटनी मंगरू, बटनी हमरा करबै। पसंद लायक बात नहि भेलो। देखथिन मालिक, हम सब नहि काम काज करबै तऽ कतऽ से खेबै पीबै? से तऽ बात है, लेकिन एगो नया नौतार कनिया के जे खेत में लऽ आयल हँ, बड़ा खराब काम करै छ तू मंगरू। एक काम कर। की? हम जे अलियो हरौदा में, हाँ। बड़ा जोर से हमरा प्यास लागल ह। ओ प्यास लागि हाँ गेल हाँ हन? तनी उ जा के- पानी होतै? हमरा बोतल पानी है कि खत्म भऽ गेलै हन अपने? पानी खत्म भऽ गेलै। ओ खत्म भऽ गेलै। हाँ, तऽ मालिक। जा न लऽ न आबऽ जल्दी से। आँय? लऽ आबऽ। पानी पीथिन? हाँ हाँ, जल्दी से अच्छा, लऽ ठीक। आबऽ तनी। अच्छा ठीक से रहब, ठीक है? हम आबै छी पानी लेने, ठीक है? जल्दी मालिक आयब। अथी कोन पानी? कॉलेज चापाकल वाला लाबै छी। अरे बिसलरी वाला लऽ लिहऽ सिमई सीपुर से। बिसलरी वाला? हाँ हाँ, बिसलरी मालिक, वाला। ओते दूर कथी करे जेबै बिसलरी लाबै लए? कल के पी लेथिन ना। ए, कल के हमरा आर के आदत भेल है बिसलरी के, बुझल? अच्छा ठीक है, देखै छी अहाँ, हम जा पाब तऽ लेने आयब। गाछी में हम फटफटिया लगा देने छी, ओहे से चलि जइह। मालिक, हमरा नहि चलबे आबे है। देखियौ। बात है। देखियौ। देखियौ, कहियो आइ तक साइकिल छुलियै नहि, तऽ मोटरसाइकिल कहाँ से चलेबै? कहाँ से चलबे एते? कोन युग के आदमी मंगरू छा तू? अरे इहे युग के तऽ छियै मालिक। कोई बात नहीं, इनका प्यास लागल है ना, हम आबै छी पानी के जा जा, व्यवस्था लऽ में। आब, लाब। पानी लऽ के आब। व्यवस्था में जाइ छी। आ तन फुर्ती से अइह। अच्छा अच्छा, ठीक है। हाँ, जा। कनी देखबै कोई नहीं है खेती पथारी ना ना ना, में। हम छी ना, तू अच्छा, जा। ठीक ठीक, ठीक। निफिकिर हो का जा। अच्छा अच्छा, कोई दिक्कत नहीं। जा। कनिया, कनिया। कथी कहै छथिन? की अहाँ करै छी बताउ? हमरा से अहाँ शरमाइ छी कथी? मालिक से लोक शरमाइ छै? हैं? तऽ कहै छथिन? मालिक से लोक शरमाय नहि छै तऽ? हम उ में से न छी, हम दोसरे ढंग के मालिक छी, बुझली। अहाँ जे कटनी करे आयल छी आ ई गोर गोर चेहरा काला भऽ जेबै अहाँ एना में, बुझलियै? कटनी नहि करबै तऽ खेबै कहाँ से हम? रे हम छी ने, ओकरा चिंता अहाँ की करै छी खाय के? बिना अपन गेहूँ हमरा घरे दिएथिन तऽ? रे दऽ न देबै रे। हम मंगरुआ के हम बड्ड मानै छी, बुझलियै? बच्चा से हमरा दुआर पर रहै छै, काज काज सब उहे ने सम्हारैया हमर, बुझलियै? हम सब गेहूँ काटि के रखबै तब ने दूगो रोटी खेबै घर में आराम से बैठ के ओहि महीना। ये रोटी के गोली मारू दौना कऽ अहाँके 5 बोरा जे है से गहूँ घरे गिरवा देबै। एहन बात केना कहै छथिन? हम काटबै जितना तेतने देथिन कि 5 क्विंटल गेहूँ केना हमरा 5 बोरा देथिन? रे हम दऽ देबै नु, हमरा हाथ में न है, उ अहाँ चाहबै तऽ 10 बोरा हम दऽ देबै। एहन बात केना बोललखिन? अहाँ चाहबै तऽ 10 बोरा दे देबै, ई कोन बात भेलै? हिनकर छीछा बिछाना नहि निमन लगै है। से बात नहि कहलहुँ, हम अहाँके देख कऽ हमरा तरस आ गेल। एहन बातो नहि बोलथिन मालिक, पहिले कहि दै छियै। रे एहन बात केहन बात हम बजलियै? एहन बात नहि बोलथिन। गेहूँ समटे के है। गहूँ छोड़ू कनिया, कनिया गहूँ छोड़ू, गहूँ छोड़ू, बैठू ना, बैठू छत्ता भीर। नहीं नहीं नहीं, हम छत्ता में नहीं बैठब। रे रौदा में हाँ जरब। रौदा में जरबे, हमरा सबके गरीब दुखिया में जलम भेलै तऽ रौदा में जरि के नहि कमेबै तऽ कतऽ से खेबै दूगो रोटी? रे गरीब अपना लोक अथी चाल से न होइ छै गरीब। अहाँ सन सुंदर कनिया बताउ, आ ई जे है से लंगूर के हाथ में अंगूर। एहन बात नहि बोलथिन मालिक हमरा घर वाला के बारे में। ये तऽ एहन नहि की बजबै, उ लंगूर के हाथ में जे है से अंगूर हाथ में लग गेलै। अहाँके रहे के है मतलब की कहै छै जे राज दरबार में रहे लायक छी, कोठा महल अहाँके चाही। हमर माय बाबू हुनकर हाथ धरा देलकै ना तऽ उएह नून रोटी खिएतै, हमरा मरैया वाला घर में निमनी, हम कोठा वाला घर में नहीं रहै छी। छोड़ू न हे, आजकल के जमाना देखै छियै मोबाइल पर केना लोक कहै छै जे कतौ से कतौ भागि गेलै की भेलै। तऽ छोड़ू, अहाँ हमर बात मानू, हमरा जे अहाँ खाली खुश कऽ दियौ, ओकरा बाद देखू न। कनिया रे अहाँ उ सब छोड़ू, एने एने आउ बैठू। कथी कहै छथिन? रे अहाँ कल्ला देह के जरा रहल छी, सुंदर नारी छी अहाँ, आ तब जे है से ई प्लास्टिक साड़ी के जे है से जरा रहल छी, बरक जायत अहाँके साड़ी। हिनकरा कथी कहै के खोल के बोलथिन? तऽ बैठू न कनिया, बैठू न। हट के रहथिन न। रे अहाँके लेल हम चाहै छी 1 बीघा जमीन अहाँके हम नाम लिख देब। हमरा 1 बीघा जमीन नहीं चाहिए, हमरा 1 धूर जमीन चाहिए। कथी के हल्ला भऽ रहल छै? कथी के हल्ला भऽ रहल छै? मंगरुआ बौआ कतऽ गेलै? अहाँ के छियै? दीदी ये देखियौ तऽ। हाँ। इनिया ने कथी कहै छी? कहत ने। मालिक नहीं निमन छथिन, अबै छथिन तऽ हम कहबै अहाँके मालिक नहीं निमन। जखन से अयली तऽ हमरा घीच घीच के ले जाइ छी। छत्ता में आउ ने, अहाँ बड़ा निमन छी, गेहूँ दे देब 4 बीघा। अथी कल्ला पराया आदमी की सब बात कहै छी, हमर बात हाँ, बुझू छोड़, न। छुबै लए कथी लए छथिन? की भेलै कनि अहाँ के छियै? के छियै? दुनू हाँ? दियादनी छी। के छियै? दियादनी छियै? हाँ। ई तऽ अहाँके घरवला बाहर रहै छथिन से छियै? हाँ। नहीं अहाँके दिल्ली से शादी कऽ के लेलक। हाँ। हाँ, तब हाँ। देखियौ कहाँ अहाँ फंस गेली मंगरुआ के घर में। राम राम राम। जे भगवान हमरा कऽ देलथि हम तकरा साथे बड खुश छी। भगवान के हाथ में किछु लिखल छै? सबटा भगवाने करै छथिन। आ ई एना किया करै छथिन? हिनकर नेत हमरा नहि ठीक बुझाइया। रे हमरा कतऽ गेलियै मंगरुआ बौआ? पानी लाबे भेज देलखिन हँ, पता नहि। पानी ला, पानी ला। अय्या दीदी, हाँ। हमरा एकदम से मालिक बुझाइया कुत्ता चुतिया है। तऽ की हेतै? घर से सबके बजेने एबै, खूब के थुरबा देबै, और की करबै? हाँ, तखनी से जे गेलखिन हँ पानी लाबे, जखनी से हमरा खूब में एनी आउ ना, एनी, एनी आउ अहाँ ना। छुआ किया देलहुँ? हाँसू से कतरि दैतियै एकर हाथ। हँसुआ नहि देखै छियै कतौ पर कता धरा गेलै से पौधा में जानू कहूँ पर अथी भए कनिया, गेलै। अहाँ सब- देलियै? हैं, अहाँ देह में नहि भिड़ा से कहि देलियै ना। जा जा जा, कोन बात के हल्ला मालिक? हाँ, हाँ, ए, हाँ। पानी नहीं मिललै बिसलेरी। अहाँ पानी लाबे गेलियै? जा। ए मालिक तऽ हमरा दसा दसा कहि है तखनु से। अरे, की भेलै? की बात? ना ना, हम की कहलियै बात मालिक? कहली जे देलक है, अब एते होइत मंगरुआ गेल है। नहीं नहीं, ई बात नहीं कहै छल, हमरा कहै छल छत्ता में आउ ना, की मंगरुआ के जरे अहाँ रहै छी? अहाँ के तऽ 3-4 बोरी हम गेहूँ भेज देब। हमर बात करू, आना कहै छल हमरा। राम राम राम, की बाजै छी अहाँ? हे झूठ न बाजत, ई हमरा सामने में कहलखिन हँ। कहू त, कहू त, राम राम। मालिक कह त बेटा के शपथ खा दे। कहाँ ई सब बात अहाँ बाज रहल छी? हमरा छलंग लगा रहल छी। खुद कहू ने। मालिक केहन बात अहाँ करै छी? आँय केहन अहाँके चाल छी चाहै हो मालिक? आँय ई किरदानी अहाँके रहत तऽ कोइ जौन बन अहाँके यहाँ खटे बरे ला आयत? आँय कोइ अपना जन जर जनाना के किसाने कहै छै ऊपर से भोला भाला आ तर में बिया काला। हम सब नहि अहाँके बुझलू कि अहाँ एहन छी। आँय आइ हमरा आरके पता चलि गेल कि अहाँ केहन अति खराब हे मंगरू, कहाँ हिनका आरके बात में अहूँ लपटा गेल छी? हाँ हम बुझतियै कि हमर कनिया झूठ बोले है। आँय लेकिन हमर भौजियो झूठ बोलतै, हमर भौजियो झूठ बोलतै। अहाँके देखल नहि है तब ने किया लड़ाई झगड़ा हो रहल है अहाँके दू? हम एलहुँ अहाँके जलखै लऽ कऽ, बुझलियै? आ ये की कहै छलै जे ई गहूँम तू सबटा लऽ ले, कह तऽ 1 बीघा खेत तोरा नाम से कऽ दै सोआइ तऽ छियौ। अहाँ चाहलियै कि हम एकरा भेज दियै पानी लए, एकर बहू के देख के हम अपना अथी करू। ना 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 ना, उ बात ना। हे इहे बात, इहे बात भेलै। कनिया इहे बात नहीं है। ई तऽ हमरा लग में से बात बजलखिन। 1 बीघा के जे बात कहली, हम कहली कि जोत के खा लेल, से कहलो 1 आ बीघा। बैंक जकाँ कुद कहत ने हिनका मन में खा दी बेटा के शपथ लगा कऽ। देखियौ देखियौ मालिक, अगर एहन किरदानी रहत ना हम सब कान खोल के सुन लेती। आइ के बाद अहाँ सब खेती उती में नहीं आब गहूम उहूम कटनी। आ सुआत ने कियो आबै छै मनसा के अथी खेत में कटै लए। ओ तऽ धैन कते हमर बेर दाढ़ी पकड़लक तखन हम अपना दियादनी के पठेलियै, नहि तऽ हम दियादनी के पठबै छी एही अथी सब दुआरे नहि पठबै छी, लोकक नजरि दुआरे। रे हम तऽ कहली अहाँके भलाई के लेल सोचले भलाई छी के ना। हमरा नहि एहन भलाई चाही। हम अपना ई घर भलाई के लेल लालची आदमी छथिन, लालची। हिनकर मन में लालची खाली अथी होइ छै। देखियौ देखियौ दोसरा के बहू बेटी के देख के लार टपके लगै छै हिनकरा। मालिक एना नहीं करल करियो। देखियो केकरो जर जनाना है तऽ केकरो अहाँ अथी नहीं इज्जत के उछालियो। आँय अहूँ के घर में बेटी पुतहु होत हियो है कि नहीं? हे मंगरू, बात तऽ होइते है लेकिन कहाँ तक तू जा रहल छ? बढ़ल बढ़ल ई मोगिया के जाय वाला बात बात पर। नहीं है। मोगी के नाम लगा खाना पहिले खाइ छै। हां मोगिया के नाम लै छै। कथी के मोगिया कहै छथिन? हँ ऐ मुँह सम्हार के हाथ लगाओ। मुँह सम्हार के हाथ लगा, कोने के तऽ ढोक छै ने। कोने के मालिक छथिन तऽ मालिक लेखन रहथिन। मुँह फुला दे पहिले कह दै छियै। हां छोड़ दियो ना, देखा तो छोड़ दी। छत्ता के तोड़ देलक। छत्ता के हिनको ओनाहिये तोड़ि देबै, कुटि देबनि से कहि देलियै। देख चढ़ पर के बस मोगिया नहीं बनी है जाने। जे फेर कहै छै जे मोगिया नहि बनत। एना तऽ लोक कहै। मालिक छोड़ दियो। की भेलै, की भेलै? ए बाबूजी बड़ा खराब मालिक छथिन। ए की भेलै? माँ ये ई हमरा कहै छलै कि चल तोरा गेहूं देबऽ 2 कुंटल 4 कुंटल, हमर बात मानऽ। एना एना कहै छलै। अरे साहब, No, no, no. हमरा पुतोह के एहन बात करी रे साहब। की बोल रहल है हमरा पुतोह? हाँ माय छोड़ दी, माय छोड़ दी, मरल। अहाँके कथी के डर होइया यौ? अरे छोड़ दियो जे भेलै। इहो सर चमचा हकौ इहो। आ सुनऽ तऽ की कहै छलै? बोल ना। जे एहन एहन सुन्दर छी अहाँ सब, अहाँ सबके कपार जड़ल रहे जे ई मंगरुआ खानदान में अहाँके बियाह। अरे सर तोरा बेटी पुतोह नहि हौ, हमरा बेटी पुतोह के कहि रहल एना गलत तेरे लिए देखे ई। मालिक हाँ। देखियो घर परिवार केकरो बसाबी। अरे ए मालिक, मालिक बड़ा बड़ा खतरा, लेकिन मालिक कहाँ छी? हाँ तई बड़ा खतरा छी बुझे तऽ। आँय एना करबै घर के आदमी चलतै यौ। तोरा आर के जा जा। बाप रे बाप, अरे चलि गेला कटहवा खानदान के बाले बच्चे सब आबि गेल। आ मौगिया तऽ जे है से हमरा पीछे से लसारे के शुरू कऽ देलक। आ भुटिया भुटबा ओहो आ गेल, सेहो आ गेल। बाप रे बाप, लेकिन सरकार देखियौ ई में गलती।